नमस्ते। हम नूतन कर्म पूरा मिथिलावासीके गोर लागै छी। आ जितिया पाबनि आबि गेल तऽ सभ आदमीके बधाई अछि। आओर सभ पबनैतिनके पाबनि नीक जकाँ हुअनि, जे करै छथिन तिनको, जे नहि करै छथिन तिनको बाल बच्चा सोहाग भाग सभ चीजसँ भरल पूरल घर परिवार रहए। तऽ एखन हम एकटा नहाय खायके कथा एखन लऽ कऽ आयल छी जे अहाँसभ सुनू आ केहन लागल से जरूर कहब। तऽ ई जितिया पाबनिके नहाय खायके कथा अछि। तऽ सभसँ पहिले कहऽ चाहब जे अपना सभके मिथिलामे कोनो एहन व्रत पाबनि करै छी तऽ अरबे अरबाइन खाइ छी, मगर ई जितिये पाबनि टा एहन छै जाहिमे अरबा अरबाइन नहि खाइ छी, सभ चीज मतलब अशुद्धे खाइ छी। तऽ आब नहि तऽ दोसर पाबनि अगर करै छी तऽ नहाय खायसँ पहिले सभ चीजके धो माँज, घर दुआरि साफ सुथरा करू, माथा मीर कऽ नहाउ आ तब अरबे अरबाइन सभ चीज खाउ। लेकिन जितिया पाबनि सनके व्रत एहन छै जाहिमे कि मतलब हरेक चीज अशुद्धे खायल जाइ छै। सभसँ बड़का तऽ माछके लोक मतलब कहै छै मड़ुआ मसुरी प्याज लहसुन हर चीज अशुद्धे भेलै, लेकिन एहिमे कोनो सीमा नहि छै जे अहाँ ई चीज खाउ आ ई चीज नहि खाउ। तऽ ताहिके लऽ कऽ से ई जे नहाय खायके व्रत अछि। तऽ एक दिनके समय छै जे मृत भुवनपर जितवाहन भगवान से भ्रमण करऽ लए एलखिन। ओ स्वर्गमे रहैत रहथिन, तऽ भ्रमण करैत रहथिन तऽ घूमैत रहथिन तऽ देखलखिन जे मड़ुआके भागल जाइत रहथिन। जितवाहन कहलखिन जे आखिर की बात छै जे भागल जा रहल छै। हुनका लगमे गेलखिन आ पुछलखिन जे मतलब की बात छै जे अहाँ जा रहल छी, कतऽ जा रहल छी? तऽ मड़ुआ कहै छथिन जे कतऽ जायब, से एहि मृत भुवनमे तऽ हमर कोनो जगहे नहि रहि गेल आब ने, जे सभ कोइ जखने कोनो पाबनि तिहार होइ अछि तऽ बुझाइ जे हम कतेक बड़का अशुद्ध छी जे सभ कोइ अपना घर दुआरके धो माँज। पहिले जमानामे ढेकी जाँत होइ छलै जाहिमे कि लोक गहूँम पीसै छलैए, मसुरी मड़ुआ सभ पीसै छलैए। तऽ पाबनिसँ पहिले से ढेकी जाँत सूप चालनि सभ चीज धो धा कऽ राखै अछि आ बुझाइ छै कि एको चुटकी कतहु सटल तऽ नहि छै, अगर सटल हेतै तऽ हमर व्रत भङ्ग भऽ जायत। तऽ एतेक खराब हमरा मानै तऽ हम एहि मृतभुवनमे किया रहू, किएक भगवान हमरो सबके जन्म देलखिन? जखन ककरो जन्म दै छथिन तऽ कोनो ने कोनो हुनकर उद्देश्य रहै छै, लेकिन हमरा लगै जे हमर सबके जन्मके कोनो उद्देश्य नहि छै। तऽ जितवाहन भगवान कहलखिन जे अहाँ एना किएक बजै छी, बहुत बड़का उपदेशसँ अहाँके एहि पृथ्वीपर जन्म भेल छै, हरेकके पीछा कोनो ने कोनो कारण छुपल छै, कोनो ने कोनो मतलब रहस्य छुपल छै। भले अहाँके एखन नहि मालूम अइ, लेकिन हम आइ अहाँके कहै छी जे अहाँके पीछा कोन रहस्य छुपल छै। कहलखिन कोन एहन रहस्य छुपल छै हमरा पीछा, हमरा सबके तऽ नहि मालूम अछि जे कोइ हमरो कनि मान आदरसँ हमर मतलब घरमे बनाबैत हैत, खाइत हैत। तऽ कहलखिन हँ जरूर मान आदर अहाँके भेटैए। तब कहलखिन जे आश्विन महिनाके कृष्ण पक्षके अष्टमी तिथिके जितिया पाबनि होइए आ सप्तमी तिथिके नहा खाइ अछि। तऽ नहाय खायके दिन ई व्रत अहाँके हर पबनैतिन जे जे करै छथिन आ जे नहि करै छथिन तिनको मड़ुआ रोटी कतहुसँ खोजि कऽ अनै छथिन आ ओकर रोटी बना कऽ मड़ुआ माछ खाइ छथिन। तऽ आ जे नहि भेटै छनि, जिनका नहि खायके भेटै छनि, तऽ हुनकर फल कहै छै जे हुनकर फल नहि भेटतनि। तऽ ताहि लऽ कऽ अहाँके तऽ बहुत बड़का उपदेश अछि। तऽ कहलखिन आइ तक तऽ नहि देखने छलियै, लेकिन अहाँ कहै छी तऽ नहि नहि हम अहाँसँ झूठ नहि कहि रहल छी जे अहाँके अगर जे पबनैतिन ओहि दिन नहि खेती तऽ हुनकर व्रत पूरा नहि हेतनि। ताहि लऽ कऽ अहाँके तऽ बहुत जरूरी छै, जगह जगहसँ अहाँके खोजि कऽ अनता। तऽ एना कतेक बहुत रूपे हुनका समझेलखिन। तऽ मड़ुआ कहलखिन जे ठीक छै, जब अहाँ हमरा कहि रहल छी तऽ मतलब हम एतऽ रुकि जाइ छी। ओकरा बाद से किछु दूर आर गेलखिन आगाँ तऽ देखै छथिन जे पोठी माछ छटपट छटपट करै छथिन खूब आ ओहो भागल जा रहल छथिन। तऽ देखलखिन जे इहो जा रहल छै। तऽ कहलखिन, फेर हुनका लगमे गेलखिन जितवाहन भगवान, पुछलखिन अहाँ कतऽ जा रहल छी? तऽ फेर ओ कहलखिन जे कतऽ जायब, ई धरती छोड़ि कऽ जा रहल छी, मृतभुवन छोड़ि कऽ जा रहल छी। जे लोक एहि पृथ्वीपर मनुष्य एतेक स्वार्थी भऽ गेल अछि जे अपना जीके स्वादके लेल जखन मोन होइए तखन खूब नीकसँ तरि बघारि कऽ हमरा खाइ अछि, आ जखन कोनो एहन नीक काज होइए जेना पूजा पाठ पाबनि तिहार कोनो होइए तऽ एक दिन दू दिन पहिले घर दुआरि धो माँजि कऽ साफ सुथरा कऽ लैए, बर्तन बासन सभ मछाह हटा कऽ धऽ लैए जे हमरा पाबनि करयके अछि। तऽ ई स्वार्थी भरल दुनिआँमे हमर सभके कोनो जगहे नहि छै। तऽ जखन जगह नहि अछि तऽ भगवान तऽ जन्म नहि देबाक चाही। तऽ तखन जितवाहन भगवान कहै छथिन जे अहाँ एना नहि करू, अहूँके कोनो उपदेश छै, अहाँके तऽ आरो बहुत बड़का उपदेश छै जे मतलब माछ चीजके एतेक लोक वैल्यू देने छै जे हर सुहागन हर सोहागन स्त्री माछ जे खाइ छथिन, जे वैष्णव भऽ गेल छथिन तऽ हुनकर तऽ कोनो बात नहि छै, लेकिन हर सोहागन स्त्री बहुत शौकसँ, बहुत मतलब अथीसँ अहाँके मने बनाकऽ सोनाकऽ खाइ छथिन। आ ओहूसँ बड़का उपदेश जे जितिया पाबनि जे पर्व करथिन, आसिन महिनामे कृष्ण पक्षके अष्टमी तिथिके हेतै तऽ सप्तमीके नहा खायके छै, तऽ ओहि दिन मड़ुआके रोटी आ माछ ई दूगो चीज तऽ एकदम अनिवार्य छै। तऽ ओ कहलखिन जे हम तऽ नहि देखै छियनि किनको एहन हमरा मने आदर भावसँ करैत। जाहि दिन बड्ड मोन होइ छनि तऽ जाकऽ कीन कऽ खा लै छथि, जाहि दिन नहि मोन होइ छनि तऽ हमर कोनो वैल्यू नहि अइ, सभसँ बड़का नीक काजमे हमरा कोनो वैल्यू नहि दै छै। तऽ कहलखिन नहि, पूजासँ ई पूजासँ ई पूजा तऽ पुत्रके लेल कयल जाइ छै, पुत्रदा पूजा छै, तऽ एहिमे अहाँके वैल्यू बहुत अछि, जे अहाँ नहि जाउ। तऽ फेर हुनका पोठी माछके बहुत तरहक समझेलखिन तऽ ओहो समझि गेलखिन, तऽ ओ मृत भुवनमे रहि गेलखिन। ओकरा बाद फेर किछु दूर गेलखिन तऽ नूनीके साग देखै छथिन, ओहो भागल जा रहल छथिन। तऽ फेर हुनको लग गेलखिन, ओहो पुछलखिन जे अहाँ किएक जा रहल छी? तऽ कहलखिन कथी करू रहि कऽ, एतऽ रहलासँ तऽ हमर सबके कोनो अथिये नहि छै। जे भगवान तऽ कहै छथिन जे हर चीजपर मतलब जन्म देलखिन तऽ हर चीजके कोनो ने कोनो उपदेश छुपल छै आ कोनो ने कोनो कारण छुपल छै, लेकिन हमसभ तऽ बुझै छी हमर सबके कोनो उपदेश नहि छलनि भगवानके, ओहिना जन्म दऽ देलखिन। तऽ कहै छथिन नहि, हरेकके कोनो ने कोनो उपदेश छै, अहूँके उपदेश छै। तऽ हमर की उपदेश छै से हमरा अहाँ कहू। तऽ कहलखिन अहाँके इहे उपदेश अछि जे अहाँ जेनाकि जे जितिया पाबनि जे पबनैतिन करथिन तऽ नहा खाके दिन नूनी साग अनथिन। तऽ कहै छै लोक तऽ हमरा की कहै छै जे बाँकी नूनी साग हटा कोनो कर्मके नहि होइ छै, एहिमे सबखन केसे लपटायल रहै छै, तऽ एहन होइ छै, ताहि लऽ कऽ लोक खेबो नहि करै, स्वादसँ खेबो नहि करैए। तऽ कहलखिन नहि, जितियाके नहा खाके दिन नूनीके साग, मड़ुआके रोटी, माछ, ई सब चीज जे पबनैतिन करथिन हुनको, जे नहि करथिन सकभरि ओहो चाहथिन जे हमसभ खाइ कहि कऽ, तऽ अहाँ रहू, अहाँके तऽ बहुत बड़का उपदेश छै, तऽ अहाँ केना चलि जेबै कहि कऽ। तब एहि तरहे से मतलब मड़ुआके माछके आ नूनी साग भेलै। तखन फेर किछु दूर गेलखिन, झुमनीके देखलखिन, ओहो जा रहल छथिन। तब झिमनियो कहलखिन जे मतलब झिमनियोके तरकारी अहाँ सब देखब बेसी खन लोक भोज भात होइ छै या कोनो अथी होइ छै, झिमनी तरकारी, ओना झिमनी कहै छै शुद्ध छै, झिमनी शुद्ध छै, लेकिन तैयो लोक भोज भात कोनो एहन चीज हैत तऽ बहुत शौकसँ कभी झिमनी तरकारी बना कऽ खाइ छै, नहि खाइ छै। तऽ ओ कहलखिन जे हमरो जब कोनो उपदेश नहि अछि तऽ हमहूँ किएक रहू। तऽ ओ कहलखिन जे अहाँ एना नहि करू, अहाँके तऽ आर बहुत बड़का उपदेश छै। जे पबनैतिन नहा खाथिन, तेल मने पोखरि इनारमे जाकऽ नहा कऽ जे तेल खरी चढ़ेथिन, पितर पितराइनके चढ़ेथिन, जितवाहनके चढ़ेथिन, ओकरा बाद ओ एथिन घरमे चूड़ा दही चढ़बै छथिन, तऽ कतेक आदमी पूरी पका कऽ चढ़बै छथिन, कतेक कटबी चढ़ा कऽ चढ़बै छथिन। तऽ ओ चढ़ाबऽके लेल अहाँके झिमनी पातके जरूरी छै। झिमनी पात जे बिना ओहिपर दोसर चीजपर ओ चढ़ाइए नहि सकै छथिन एते चीज। तऽ झिमनी पात अहाँके ओहि समयमे जकरा नहि भेटतनि से कतहुसँ खोजि कऽ अनथिन आ ओ सब चीज ओ झिमनिएके पातपर चढ़ेथिन। खीरो औंकरी जे चढ़ैए से झिमनिए पातपर चढ़ैए। तऽ झिमनियो कहलखिन जे हुनको समझेलखिन तऽ ओहो रहि गेलखिन। तऽ एहि रूपे से जितवाहन से मतलब भगवान जे जितवाहन भगवान रहथिन तऽ मड़ुआ माछ मसुरी जतेक चीज अथी होइ छै सबके जगह मने हर चीजके जगह तऽ हर जगह देने छथिन। एहि सबके जगह जितवाहन भगवान से जितिया पाबनिमे देलखिन जे जितिया पाबनि जे पबनैतिन करथिन हुनका सबके एतेक चीजके ओरियान करहे पड़तनि आ एतेक चीज नहि करथिन तऽ हुनका व्रत पूरा नहि हेतनि। ताहिके लऽ कऽ तऽ एहि लऽ कऽ कहब जे जितिया पाबनिमे हरेक चीजके जगह जे जितवाहन भगवान देलखिन तऽ सब पबनैतिन ओकर निर्वाह करैत हैब, सब पबनैतिन करैत हैब। तऽ जितिया पाबनिके नहाय खायके इहे कथा छलै। अहाँ सब कहब जरूर जे अहाँ सबके केहन लागल, नीक लागल तऽ जरूर अहाँ सब कमेंटमे हमरा कहब आओर हम अपन पेजपर डालब, हम अपन यूट्यूबपर डालब। तऽ अहाँ सबसँ आग्रह निवेदन कऽ रहल छी हमर पेजसँ जुड़ऽके लेल हमर पेजके लाइक जरूर करब आओर हमर यूट्यूब चैनल अछि मिथिला की पहचान, ओहिपर जाकऽ ओहूपर ई कथा डालब तऽ अहाँ सब सब्सक्राइब जरूर करब। हमर निवेदन अछि, अहाँ सबसँ आग्रह अछि। धन्यवाद।